हाय दोस्तों, हम लोग भुरिया दियारा खगड़िया से आ रहे हैं प्रोग्राम में से। देखिए मेरा पूरा टीम है, ये इसको पहचानते हैं, पंकज प्रेमी यादव उर्फ पंकज पंजियार। देखिए देखियो हमरो तनिको, हमरो पर ध्यान दियो। हे हाय हेलो करे ने। हाय हेलो, हमरो पर ध्यान देबै। सबके गोर लागै छौ। आब करियौ भैया से बात। देखै छियै केना इंग्लिश, हिंदी, ठेठी, भोजपुरी, मैथिली सबमे ई बाजै छै। जे भाषा बाजि दियौ एकरा चैनल पर कमेंट कए देबै, जे भाषा सुनैके हाथ सुनि लेबै जी। देखियौ सब छै, सुशील मोदियो छै। देखियौ ए सुशील मोदी छियै। एकरो तनी गो देखियौ। हे देखियौ ने रविंदरो जी छै। हेलो, जे गाड़ी चलबै छै। हेलो, हाँ जी। इसी प्रकार आप लोग, हाँ, हम लोग अपने में बातचीत कर रहे थे। 35 बड़ा मन हुआ एक बार लाइव आ जाऊं। आगाँ में निकल गेल जी। बोरिया दियारा ठाकुर जी के स्थान में कार्यक्रम था, नवा हो रहा था, लेकिन थोड़ा वहाँ दिक्कत हुआ कि जो श्रद्धालु यज्ञ कर रहे थे उनके यहाँ एक घटना हो गई थी, कोई मर गया था। फिर भी भगत बंद नहीं किया, कारण वहाँ जो भी भगत होता है ठाकुरबाड़ी में ही होता है, इसलिए बंद नहीं किया, चालू ही रहा। लेकिन जितना हर्षोल्लास में लोग खुशी में रहता है, गाने बजाने में अच्छा लगता है, उतना अच्छा तो नहीं लगा, फिर भी अच्छा रहा। हम लोगों का मन था कि कार्यक्रम बंद हो जाना चाहिए था, लेकिन वहाँ के सामाजिक कार्यकर्ता जो था बोला नहीं, जब 5 दिन हो गया है, नवाह था, 4 दिन बचा है तो अब कर ही लेते हैं। हमारे परिवार का कोई भी लोग उसमें शामिल नहीं होगा। हम लोग ठाकुर जी के गावर में प्रोग्राम करवा रहे हैं, हाँ, प्रोग्राम करवा रहे हैं, तो वो ही जाना चाहिए था। चलें, ये रेलवे ढाला है, कौन मार्केट है? हाँ, महेशखूंट मार्केट है। बहुत जाम चल रहा था, दूसरे रास्ता से हम लोग निकले हैं। वहाँ प्रशासन का लोग था, बोला नहीं इस रास्ता में जाम है, घूर कर जाइए, तो हम लोग घूम कर आए हैं। इसी के साथ आप लोगों को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। आप लोग हमारे चैनल को इसी तरह सपोर्ट करते रहें। बहुत बहुत धन्यवाद। हमरो चैनल के क्या देबै? चैनल का नाम क्या है बोल दो। पंकज पंजियार ऑफिशियल, ओकरो क्या देबै सब्सक्राइब। आ रविंदरो भैया के छै रविंदर नाली सेंटर, आ रियल वीडियो सेंटर सेहो छै, सबके सब्सक्राइब करो, बुझलियै ने? हमरा भैया के तऽ चैनल छेबे केलै, रुदल पंजियार व्लॉग आ रुदल पंजियार, दुनू के कैस के सब्सक्राइब करब, जोर से दाबि देबै।